ऐसे पहले जे कोई आवे भरि इच्छा खा लै छी, खाइले पीले ना दे जाय है। आय खाइले पीले रहब तब ना हुम कर रहब, आ नहीं खा पियब तऽ लिख लिख पातर भऽ जायब। ताहि दुआरे सबटा टोकना में का भात दाल भुजिया सब खा गेलियै। हमर जे घर वाला छै तऽ कहै छै मैगी खाना खा ले, मैगी ई करे बजर खसुआ कहीं टुनकी सरगुआ बहे पूरबैया ननद काके। बाप रे बाप, के मटकी भाजी ये कम खाओ ना ये। आय एक तो पहले से मोटायल छी और खाइ छी गोबर गोबर, आय धऽ के पसरि जाब ये एते खायब तऽ। अपन से के कमाइ खाइ छियै, कोनो अहाँ के कमाइ नहि खाइ छी जे हमरा मोटकी कहब। झाटिए देब हम सतबर ना बारल। अरे बाप रे बाप, खिसिया गेलै हमर भौजी। आय आ लु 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 लु, अरे दियोर लागब तै दुआरे दियोर लागब तै दुआरे खन मजाक क लेलहुँ। है कोन काम केलियै जे काम सैले से काम केलियै ना? काकी से टेंगारी लगाल छलियै, उया टेंगारी दै ला एलहुँ। त धऽ दियौ टेंगारी के ओतऽ। काकी कहाँ गेलै ये? काकी गेलै मोरे जोरेला, जेबे मोरेला। हां जा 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 जा, काकी कहाँ गेलै? बात बाजै छै भौजी ये। आइए किया काकी के बारे में एहन बात बाजै छी अहाँ? हैं किया नै बजबै? हमर सास हमरा जे मन होतै से कहबै, अहाँ के कहनार से हमरा बताउ। खायल देखियौ तैयो साउस में भेल ने ये अहाँके। जनते अहाँके नैहरा में my है तनते सासुरो में साउस में नहिए दाखिल होइ छै। आ ओकरा बारे में एहि तरह के बात कहबै नीक नहि लागै छै। My my होइए, सास सास होइए, my के परतर कहियो सास नहि कर सकैए, बुझलियै की? आ भाईजी के नहि देख रहल छी हेतै अपना my के कोचा में जे जे my कहै से से करे। मोगियाबा हमर मर्दाबा। बुझक केहन बात अहाँ कहै छियै। हाँ अरे हर आदमी के my बाप के सेवा करबाक चाही। हाँ अरे भाईजी से सीखे के चाही हर लोग के जे my बाप के सेवा केना कयल जाइ छै। हाँ और अहूँ के सेवा करे के चाही सास ससुर के, आ तै पर अहाँ एहन एहन बात बाजै छियै। ओहन सास ससुर के चूल्ही में मचोर के डालि देबै। दूर भाई, जते देर रहब अहाँ लग तते देर अहाँ खाली साउस के बुराइए करबै, गाइरे देबै। हाँ ऐसे बढ़िया हम निकलि जाइ छी अंगना से। के बजाबै ला गेल छलै हँ, निकलै नहि है अंगना से। बुझक तऽ हम खाइ छी, हम अपन पियै छी, एकरा की अच्छा छार फोटे पोटा। आब जाके हमरा पेट भरलक, तखन से जेना बुझा छलक पेट खाली छलक। आब खा लेलियै आराम से, खाना पीना खा लै छै, जाके सुति रहै छै। बुढ़िया अयतै तऽ पुछतै कनिया खाना खाय। बनवाली सब जारन तोड़ि लै छलै, हाय हरियर कोस ठाढ़ि सब आ छिल्लू हन आ तो भागल हन। यौ भाईजी। हाँ बौआ। यौ कहाँ लखा लऽ के गेल छलहुँ यौ? की कहियौ, गाछी गेल छलियौ, आम के ने ठाढ़ि सब तोड़ि लै छलहुँ, हरियर ठाढ़ि सब। ओ हरियर के ठाढ़ि सब जारन वाली। हाँ तते चोर बनोर सब छौ, ओहे दुआरे मस्जिद छीन लेलियै। नहि नहि नीक केलहुँ तब तऽ नीक केलहुँ। आ तेहन तेहन गारि देलियौ से हद से फाजिल गारि देलियौ। कथी लए गारि देलियै? अरे लगा छीन लेलियै भऽ गेलै। कहलहुँ की अहें अंगना गेल छलहुँ हन। हाँ कोन टेंगारी लेने छलियै काकी से, उएह टेंगारी दै लए गेल छलहुँ। ओ टेंगारी दै लए गेल? हाँ दऽ देलहुँ हन टेंगारी। तऽ बढ़िआँ बात छै, दऽ देली तऽ। हाँ कहलहुँ भाईजी काकी के नहि देखै छियै, काकी कतऽ यौ? ई हरदम काम किछु ने किछु करिते रहै छौ, एको मिनट नहि बैसै छौ। ओ काजे धंधा में लागल। कते काम करे में अथी छौ। काकी आब बूढ़ भेलै, अब आराम करे दियौ काकी के। हाँ अहाँ सब सेवा करियौ काकी के, आ एना जे काम काज करेबै ओ नीक बात नहि ने छै यौ। हम कहै छियै मायके, ने तू बैस के खो, लेकिन हमरा बैसल नहि जाइए, हम अपने चाहै छियै सेवा कर दियौ। हमरा नहि शौक छै कमा के हमरे दिया सब दिन। हाँ हाँ सेवा करियौ, ध्यान दियौ मम्मी पर। नहि ध्यान पर ध्यान दियौ। हाँ चलै छी भाईजी। ठीक छै ठीक छै। आ पकड़ लेलियै जवन तोड़निया सबके तऽ टांग हाथ के छोड़ा देबै हम। कहाँ गेलियै? खाइला दिअ ने, देखा ठुआ काटै छी, देखा देखा ये खाइला दिअ ने। गिदाई गिदाई सबटा खाना तऽ हम खा गेलियै, अब अपन मर्दाबा के कथी दियै? कोनो न कोनो बहाना लगा दै छियै। सोचै छियै कथी? खाना निकालू ने। यौ की कहै छी, खाना पीना बड़ सुंदर बना के रखलियै, दाल भात भुजिया, केकर दिन के कुत्ता आइले सबटा खाना खा के चलि गेल। अरे तोरी बहिनी, हम भोर से भूखल छी आ से के जब कुत्ता खा गेलै। हम ककर कुत्ता छलै? कुकुर के माथा पर नाम लिखल छलै, केकर कुकुर छलै नहि छलै। तेन पहिलो बजे साफ नहि राखैया। हमर दिन के खराब भऽ गेल हन आ से नहि के दाइ गे दाइ कते हरियर हरियर सब्जी सब छै। आइ देखो तऽ ई सजमनि सब हमरा तऽ मोन होइए जे तोड़ि लौं। आइ गे my ई तोड़ि लिए कि घिरा सब तोड़िए, झुगनी सब सब रंग के साग सब्जी छै। हमरा तऽ देख कऽ लगैया जी सब पानि गिरिया। तब तक जिंदा रहम तब तक मन होइया कि जे बेटा पुतोहु लए की की अरैज कऽ दऽ दौं से नहि जानि। आइ एको दू साँझके सब्जी जे दऽ देबै तोड़ि कऽ चोरा कऽ तऽ हमरा बेटा पुतोहुके तऽ पैसा तऽ बचि जेतै। आइ कमसँ कम कोइ देखबो नहि ने करै छै। हाल हाल कऽ तोड़ि छै गे भैया के भैया गे झुगनी सब कते नीक छै। आ हिल हाल कऽ तोड़ि लै छियै आ तब जाकऽ कहतै ये माय कतऽसँ आनलियै? कहबै ये कनिया ये पेठिया पर गेल रहियै आ के देखतै हमरा जे एतऽ चोरा कऽ आनलकै हन। हमर पुतोहु केतनो हमरा गारि दैया तऽ हमरा जे छै से एको रत्ती रोख नहि लगैया आ ओहि गारिसँ कोनो भूर भऽ जेतै। देखो कते नीक जे छै से झुगनी छै। साँझ के जा छियै देख कऽ जे बतिया सब मारि है आँय आ भोरे जाबै छै सब्जी तोड़ै लए। एगो सब्जी ने करैला देखै छियै न कदुआ में रहै छै न झिगुनी, कोनो सब्जी नहि रहै छै। कोन बेटवा डाही के बेटी सब अबैया आ तोड़ि कऽ जे ले जाइया से नहि जान। देखबै जे दिन तऽ सरका देबै हम सरका। देखै छै सब में छला फड़ल, सब में छला फड़ल, एको गो नहीं है, एको गो नहीं। बेटवा डाही के बेटी सब टोला पर के मौगी सबके जे है कोर फूटि गेल है, बज्जर खसि गेल है। आँय कदुआ सब छलै कते बड़का बड़का लटकल छलै, कते बड़का बड़का लटकल छलै या आ से एको गो कदुआ नहीं है, एको गो नहीं है। का जमाय जमाय जे बेटवा डाही के बेटी के जे के छै गे या धोछिया जे धोछिया तऽ पकड़ैबे तऽ हम सरका देबौ गे। निकाल निकाल धोछिया निकाल, कथी बुझि लेलियै? निकलो ने तो हम अखनी हम निकाल निकाल धोछिया निकाल। आब हम कोनो क्या करबै गे? ई तऽ हमरा जे छै पकड़ा देबै। कोने देख भाग अन्ने दख केने दख केने दख भाग। गे दैया ई तऽ झुना लालबा के मतारी है। आइये लाज शरम नहीं होइया? केहन हो गेली बेशर्मी? बुढ़ारियो में सुख चैन के जिंदगी नहीं अहाँ के कटैया। कनिया सुनू ने हम अहाँ के की कैलहुँ हन जे अहाँ हमरा एना केलियै? ई छोड़ू ने, ई छोड़ू ने। अरे खोलू सुनू ने, कथी सुनू? सुनू ने सुनू ने, कथी कहै छी हम सब बात हमरा केहन कहलियै? बोलू छोड़ू ने हाथ। कथी छोड़बै? खेत बाड़ी में कनका रुपैया पैसा लगै छै, जतने खाद खरी में लगा, जतने कोरी कमैनी में लगा। यहाँ सब कथी मंगनी के बुझि लेलियै या? माय के माय कहै छै कि 100 दिन चोर के तऽ एक दिन साउध के होइ छै। हमरा पुतोहुए लगबै एना जे बोलबै तऽ लोक सुनतै टोला मोहल्ला के तऽ की कहतै? आँय बूढ़ पुरान तऽ हमरा साउस साउसे लागल। अहाँ हमरा सास लागल तऽ कई दिन आके हमरा खेती में काज कऽ देलियै, कई दिन घिरा झिमनी रोपि देलियै, कई दिन जाके धान फटक देलियै, कई दिन जाके गेहूँ फटक देलियै। फटक जखन हमरा जे काम कहबै। देखा कनिया ई देखा पेठिया सैलियै नहीं दऽ कऽ आइ पेठिया नहि my गे my पेठिया है। अहाँ हमरा सिखबै छी? कनिया कनिया बात मानू ने अहाँ। कथी बात? जमाय जमाय देखता झिगुनी हमर केहन केहन झिगुनी जे तोड़ने है। अहाँ के नहीं छोड़ब, बान्हि के जाइ छियै 10 गो समाज के बोलाबै आ पंचायती बैठाबै। हे हे इज्जत मान छै, एना नहि करियौ, बूढ़ पुरान छी। इज्जत मान छै हमरा सबके अथी नहि है। कोन बेटा पुतोह ला चोरी करै छी? खा के पेट झरिया पकड़ लेत, पेट में कछबे धऽ लेत, मनरेगिया धऽ लेत, कोन फुट्टी धऽ लेतै, उल्टी हो जेतै, रद्दा धऽ लेतै। तऽ भटाइल छै आ सौंसे गाँव लुतरी लारि देतै तऽ आब हमर सब मान मर्यादा चलि जेतै। हम केहन दिन हमर खराब भऽ गेल से नहि के नसीबे हमर खराब यऽ। चूड़ा फाइके रहै छियै, चावल सब फाइके रहै छियै। भाईजी भाईजी कहलू चलू ना कीर्तन में, आइ मंगल छै, चलू ना बजरंग बली के मंदिर पर। अपने हमरा गैर फाटल यऽ आ तू कहै छी हनुमान जी के पूजा करै लए। जा की भेल से यौ भाईजी, की भेल? की हेतै, दिन हमर खराब यऽ। यौ अहाँ के दिन किया खराब रहत? केना ने खराब रहत? केहन सुंदर देखै छी, दन दन करै छी। बलुआ हम दन दन करै छी, खाना बनल छलै आ कुत्ते खा गेलै हन, इएह कारण हम भूखे छी भोर से। अपना कर्म के लिए भूखा छी, अपना कर्म के लिए, अपना चाल छिचा के लिए भूखा छी। कथी हमर चाल खराब यऽ? माथा में सही में भुस्सा कसल यऽ अहाँ के। आइयो भरि टकना अहाँ के बहु खाना बना के भरि थारी परोस के खाइ छल गुबुर गुबुर, आ खाना कुत्ता कहाँ ना खा गेलै? आँय हमरे बहू कहलकै खाना बन के कुत्ता खा गेलै हो। यो यो भाईजी अहाँ के त बहू अहाँ के बेच लेत, बेच देत चांदी चौक पर ल जाके कहियो। हाँ उ हमरा बेच देतै? बेच नहीं देत। हाँ यो ओनाहिते हम देखलियै टेंगारी राखै लए गेल छलहुँ अहाँ अङ्गना में, तऽ देखलियै थारी में परसि के आ बीचे आंगन में भरि थारी भात दालि आ भुजिया आलू के खा रहल छल। अरे बाप रे बाप, एते बड़का बात रौ। हाँ गई मौगी गई, सुतल छखन सब जाके खा पी के फफन ले देखा कथी ला देखा। उठ गेलियै यो। हम उठ गेलियै ससुरा के। आइए बाप रे बाप, कोन खाना अहाँ के खा गेल कुत्ता ये? कोन खाना खा गेल कुत्ता? हाय अहाँ कथी ला पूछ पाछ करे ला आइली ह? आइ खाना खाल के नहीं कुत्ता? हाय अहाँ बड़ बुझै छियै। जब कुत्ता खा जैतै खाना त अहाँ केना पसरि के एकदम बीच आंगन में भरि थारी खा रहल छलियै? कतऽ से? झूठ नहीं बाजू, झूठ नहीं बाजू, हमर घर वाला के कान नहीं भाईजी भरियो। हम झूठ बाजै छियै हमर यौ। घर वाला बोला ई झूठ बाजै छै। हम अपने बाल ब्रह्मचारी छी, बजरंगबली के भक्त छी। हाँ आ हम झूठ बाल ब्रह्मचारी होगा झूठ बाजै छियै? आँय आइ नहीं है तू झूठ बाजै छै मगिया, तू ई झूठ नहीं बाजै या छै। सच्ची कहै छी, खाना सबटा कुत्ता खा गेल, हमर बात के विश्वास ओ ऐसे देखलकै त ई झूठा भ आइए गेलै। हम जे एलहुँ अंगना में त यहाँ के देखलहुँ ना पसरि के खाइत आंगन में। हाँ देखलहुँ ना? अहाँ सब धर्म से एगो बाजू। बात कहू त, आँय। अहाँ के पेट फुल्ली के बीमारी धैले है, की पेट में बात नहीं पहुंचे, एक थारी भात पचा ले छै, बात नहीं पचाबै छै। आइ हुआ के मगिया फुसिल फुसिल जाइ छी काम में बतियाइ ले। ई हमरा कहै अखन किया कहि देलकै, किया कहि देलकै? ओहो एक नंबर के ई दोगला ये कुटना केना ने कहबै, दोगला केना ने कहबै? कहीं के। श्याम चूड़ा फाँकि के चाउर फाँकि के भाई गुजर काटि रहल या। आँय अहाँ खाना खा लै छियै भरि थारी के आ श्याम में कहै छै कुत्ता खा गेलै। ई बहाना मारिया मगिया, बहाना खाली अपने में पिया सुनै के गेलै मर्दा, ओ पगला गेलै। साउस खेलक कि नहि खेलक ओहि के कोनो गमे नहि, अपन पेट पूजा कऽ लेब। हम नहीं खाइ छी, हमर माइयो नहीं खाइ छै। रे मनसा तू जे त बोलै छै, तोरा खाना दै छौ, तोर माय के खाना दै छौ, त हमरा कम दे, तै दुआरे नहि देलियौ दुनू माय। तू तें ने पसरि गेलै, तें ने पसरि जाइ छै गे। एक दिन बरास्त कऽ देता मौगी के पेट हो, एक दिन बरास्त कऽ देता। उहे बरास्त भ जेबै, चल जेबै दुनिया से। अरे उ सब छोड़ू, आ अहाँ अपना माय के भेज देलियै चोरी करै ला। आ जब चोरा चोरा के लाया हम घर में बैठ के खायब। कतौ छलै मने? कतौ छलैया? हमरा खेत में से घिउरा झिमनी चोरा के तोड़ै छै। हो गे चोरी करै छी तू? हाय तू तऽ भाई नाव घिना देबै जे बुढ़ारी में। गदैया गदैया है केहन चाल चलल छै, चोरी चपाटी कर। देखो मौगी के अखन ओकरे सबके साथ दैया आ रंग बिरंग के जे चोरी कऽ के दै छलियै तऽ खाइ छलै गुबुर गुबुर, तऽ बड़ नीक लगै छलै। अखन केना साथ दै छै, केना घोघ तरसँ लोल बोलै छै। आइए भौजी की बात भेलै हम अखन तक नहि बुझलियै। ये बौआ की कहू, साँझ के जाइ छै बाड़ी में तऽ देखै छै नमर सब्जी सब फड़ल। अच्छा। आ तोड़ै ला जे जाम सब्जी ला हाँ। तऽ एको गो नहि मिलत, मिलतै कहाँ से? धोछबा धोछिनिया सब तऽ चोरा चोरा के लिया भे तोड़ के। ये बौआ तऽ मिलतै कहाँ से? आ या भी जे गेलियै धपाइत धपाइत जे गेलियै तऽ एकरा देखै ले मुँह जे लगै छै तऽ बुझाइ छै कते सोचल सुपातर है। आ जाके चोरा चोरा के तोड़ लेलकै। अपने नहि देखियौ ने ये बौआ, ये देखियौ ने, ये देखियौ तऽ, ई देखियौ तऽ, ये my के my देखियौ तऽ। आँय? ये काकी ये इएह काज करै छी। धुर जाओ धुर जाओ, ओतने नहि बूढ़ भऽ गेलहुँ, नाक लगले ये। रखू रखू। आइए ई सब काज कऽ के की फायदा मिलैया? एहि उम्र में यहाँ के राम राम जपै के चाही, बजरंगबली के भजन गाबै के चाही, आ तब एहि उम्र में अहाँ जाइ छी चोरी चकारी करै लए। धुर जाओ। ई चोरी भेलै, खाय वाला बहुत रहे, तरकारी रहे तऽ दूगो तोड़ि लेलियै जे कहलियै हमर बेटा पुतोह के पाइ आर के अखन दिक्कत छै, काम काज सही से नहि लागै छै तऽ करतै। जाहि बेटा पुतोह लए यहाँ चोरी कऽ कऽ के दै छियै, उ बेटा पुतोह के अहाँ थारी में परसि के दैया में खा लौत, खा लौत कहाँ दैया? हाँ अपने हवा मोटकी ढीर भरि लेलक आ अखन देखियौ ने सैके जहन बाड़ी एलै खाइके तब कहै कुत्ता खा गेलै। हाँ कहाँ दऽ देलक अहाँके? बौआ अब हमर बेटा पुतोह नहि दै छै, हमरा करनी नहि करै छै, नहि खाय लए दै छै तऽ की करबै? आखिर तऽ हमरे बेटा पुतोह। ओ सब छोड़ू, हम पंचायती बैठायब आ यहाँ से जुर्माना लेब। कहाँ गेलै झूलालाल बौआ? ये इनिया की अहाँ के बगैर जुर्माना कैले नहि छोड़ब। किया तऽ अहाँ के my जाके हमर सब्जी सब तोड़ के लेलक, एक दिन तोड़ के लेलक कि 10 दिन तोड़ के लेलक, 20 दिन तोड़ के लेलक। कथी कहै छी, कथी कहै छी? अरे हटो ना यार, कहलहुँ भौजी की करबै, बूढ़ पुरान छलै, आब चोरा के तोड़ि लेलक तऽ की करबै? आब हो हल्ला केलासँ की फायदा हैत? आँय पर पंचायती बैसेबै, बेचारीके बेइज्जती भऽ जेतै पंचायतीमे। बेइज्जती केना नहि होतै? आँ कहै छै जहने करनी तेहने फल। आ लोक के चोरी करतै त ओकरा नहि होतै? नहि देखै छै कहै छै ने छिपे छिपे खाइ छै, हुबगर होइ छै पुतवा आ चटनी चटा दै छै, ओहन के ओहने होइ छै। जहन करनी तेहन फल मिलै छै। बाप धर्म कहाँ जेतै? दोसर के चोरी चकारी करे। बुढ़िया नीक लागल ये काकी, नीक लागल। 10 टा बात कहि के चलि गेल, नीक लागल। दूर जाउ बौआ, आब जे बात भेलै से आदमी में रह दियौ। आब हाथ जोड़ के कहै छै बौआ, गाँव में नहीं फैलाइयो। गाँव में हम की फैलायब? हाँ अखन जे लछतरपुर वाली तऽ बात कहि के गेल, कहलकै पर पंचायती बैसेबै। हाँ अखन पर पंचायती में 10 टा समाज के लोक बैसल रहतै आ ओहि समय में अहाँके बात कहत, केहन लागत? सहिए कहै छै बौआ, आब एहन काम नहीं करबै। ये कनिया खाना दिअ ने, हमरा भूख से ठाढ़ नहीं भेल जाइए। कतऽ से खाना दिअ? आँय कनिके चाउर छलै हे, बनेलियै हम, सबटा खा गेलियै, हिनका ला नहीं रह देलियै। यानी हमरा ला केनियो खाय ला नहीं रह नहीं छन खाना, सबटा खा गेलियै तऽ कतऽ से दिअ ना? आँय हम कोन करम केलहुँ? सहिए कहलखिन, हम ने आब चोरी करब। रंग बिरंग के साग सब्जी तरकारी सबटा आनि कऽ दै छलियै, दालि चाउर चोरा कऽ आनि कऽ दै छलियै, जे हमर बेटा पुतोहु बनेतै हमरो देतै खाय ला, आ 2 गो पाइ बचतै तऽ आगू दिन काम एतै। आ से जाकऽ हम चोरी आइ भरि थारी खा खा कऽ जे छै से मटगर ढिरगर हेतै। आब केहन लगलौ काकी? हाँ देलका परोस के पुतोहु? नहीं बौआ, अहाँ ठीके नहीं नहीं तरुआ उनटा के देतौ तोरा पुतोहु खाय ला दिही, और चोरा चोरा के बेटा पुतोहु ला एते सोचै छै आ तोरा ला बेटा पुतोहु कुछ सोचबे नहि करै छै। के कहै छियै बौआ? कहै छै चोरबा के अर्जल सब कोइ खाय, असगर चोरबा फांसी पर जाय। सेह हमरा साथ आब समाज में आयल ना। हाँ चलू चलू हमरा साथे बजरंगबली के मंदिर पर, ओते कीर्तन हेतै, ओते बजरंगबली के नाम लेब अहाँ। चलू चलू, एहि सबके मोह माया में नहीं रहू। हाँ मोह माया के चक्कर में कखनो अपने मारल जायब। हाँ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब। हाँ देख लियौ, अरे इएह घर के लीला नहीं, घर घर के लीला छै। हाँ हर my बाप सोचे है कि की देबै बाल बच्चा के अरज के जे हमर बाल बच्चा सुख करत। हाँ आइ देखियौ ई काकी के चोरा चोरा के सब किछु दै छलै बेटा पुतोहु के, आ बेटा पुतोहु देखियौ खाय लए पुछबे नहि करै छलै। हाँ लेकिन एना नहि करैके चाही, ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती ई सब करै छै ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।